कथा लाश, कथाकार सुरेन्द्र लाभ। कह लाश सुन, जंगलमे पड़ल पड़ल केहन लगै ह? की कहियो, तहूँ लाश आ हमहूँ लाश, सब तऽ बुझिते छह। आब तऽ देहो सड़े लागल, तैयो बड़ा शान्ति है हिया। ई कोनो तोहर देह रहो जे सड़ऽ के चिन्ता करै छा? ई तऽ ओहि नाम वाला के देह रहे। प्राण खत्म, नाम खत्म। ठीक बात कहै छा। जिंदा रही तऽ नाम रहे, गाम रहे, परिवार रहे, धन रहे, पद रहे, प्रतिष्ठा रहे। आब सब समाप्त। पता नहि ई कोन रोग अयलै जे प्राण उड़िते नाम खत्म आ नंबर चालू। सब नंबर 1, सब नंबर 2, सब नंबर 3। आखिर हम के छी? तोहर कुछो नहि रहो, सब ओहि नाम के रहै आ तू तहूँ कुछो नहि छा, माने जीरो, माने वैल्यूलेस, माने तू कहीं छा नहि छा, छा लेकिन नहि छा। सहीमे हमसब कुछो नहि छी। देखल हो ने अपना तीनू गोटेके प्लास्टिकमे लपेट कऽ एना कऽ जंगलमे पटकलकै जेना हम सुन आदमी नहि रही, माथा पर के बोझा रही। बोझे तऽ रही अपना सुन अपन परिवारके। से नहि कह भाय, हमर परिवार हमरा लेल जान देबैके लेल हरदम तैयार रहे। रे मरे बेरमे तऽ केओ लगमे रहो नहि, नहि हमर परिवार, नहि तोहर परिवार आ नहि ओकर परिवार। आ बात करै छा जान देबऽके। सब अपन अपन जान बचेलको, कहाँ दून रोग पटि जैतै। ई केहन रोग है हो भाय? रोग लगिते पुलिस पकड़ि के लऽ जाइ है जहल। जहल कहो कि नरक, ओना नाम रखने है अस्पताल। आ घर परिवार टोला समाज सब एना देखै है जेना रोगी नहि, डाकू, हत्यारा, बलात्कारी है रोगी सुन। हौ, ई रोग देलकै के? ई समाजे कि ने? आ समाजके देखहो, तहूमे बहुते गोटे मरै है कोन कारण से? आ बोल देलक बोलू मरकी से मरि गेलैया। से लोकके बात छोड़ि दा, अपने बात कर ना। हाँ हौ, हम तऽ भूख से मरलियो। 7 दिन से एको गो दाना नहि गेल रहे पेटमे, आ नहि जेबीमे एको गो ढौआ रहे आ न केओ देबऽवला। दिन राति खाली भाते पर ध्यान लागल रहे। मोन करे भरि कौर भात खैती। कौर तऽ छोड़, एको गो दानो न मिलल। बेहोश होके गिर पड़ली। लोक सब पुलिस के खबर देलकै। पुलिस लादि पादि के अस्पताल ले गेल। हौ, 3 दिन तक ले बेहोश रहल पड़ली। नाक में मुँह में कथी कथी टेस्ट कयलक, बर्दाश्त न भेल, मरि गेली। आ ओ हल्ला हो गेलै जे मरकी रोग से मरि गेलै ह एगो युवा। हमरो वह और खातिर एहिना न भेल है हो भाय। अपने गांव के अपने लोक सुन 5 दिन तकले एगो कोठली में हाथ गोड़ बान्हि के मुँह में कपड़ा कोइच के रखलक आ दिन राति मर्दावा सुन जबरदस्ती करैत रहल। विरोध करिते तऽ लोहा धिपा के गत्तर गत्तर दागि दिए। ऊपर से न खनाइ न पिनाइ। की जाने के लिए जे हमरा से कि हमर घर वाला से कि हमर परिवार से कोन दुश्मनी रहे ओकरा सुन के। एक दिन ओकरा सुन के पता नहीं कोन जुनूस चढ़लै कि हमरा गर्दन दबा के मारि देलक आ हमरा मरल बुझि के चौरी में फेंक देलक। लेकिन हमर प्राण धुकुर धुकुर चलते रहे। लोक सुन देखलक तऽ पुलिस के खबर देलकै। पुलिस उठा के अस्पताल में पटकि देलक। हमर रोग रहे कोन आ टेस्ट इलाज चले लागल मरकी के। बस 4 दिन में प्राण छूटि गेल। समाचार अयलै महामारी में एगो महिला के जान गेल। हमरा तऽ आधा सरकार मारलको आधा समाज। मर से केना हौ? की कहियो, ओहि पार से जहिया अयली तऽ पुलिस पकड़ि के ले गेल आइसोलेशन वार्ड में। ओहि जना खाना के व्यवस्था नहीं, पीना के दवाई उवाई कुछो नहीं। पहिले जे सब ओहि जगन रहे से अपना के सट दनी एको रत्ती सेट नहीं दै छै एको रत्ती। कुकुर लेखा हैठ बरदम दूर छिया दूर छिया करे। बोलू हम ओन्नीसँ रोग लेके आयल छी, दम घुटे लागल। ओहिसँ कोइ दर्द बुझैवला नहि रहै। कतबो पुलिस सबके कहियै जे रे भाय एहि हम मरि जेबो, हमरा घरे जाय दा, मोनो बड़ बेकल हवे, 3-4 बरिस हो गेल बाल बच्चा कनिया से मिलला। लेकिन 16म दिनमे जाके कहलक पुलिसबा, आब जो अपन गाँव, तोरा कोनो रोग नहि हौ, आधा तऽ मरि गेल रही, तैयो अधे जान प्राण लेके घिसियाइत फिसियाइत कहुनाके अपन गाँव गेली। मोनमे हुलास रहै जे अपन बाल बच्चा कनिया परिवार समाज सब कते खुशी होइत हमरा देख कऽ, लेकिन भेल उल्टा। सब कोइ मिल कऽ चौरीमे एगो गोहिया बान्हि देलक रहै, कहलक जे हियें रह, हमरा लग कोइ गोटा अयबो नहि कयलक। चिचिया चिचिया के कहलियै, देख डॉक्टरी रिपोर्ट, हमरा कुछो बीमारी नहि है, लेकिन कोइ नहि पतियेलक। जकरा खातिर एतना दूर से आयल रही से सब दूर हो गेल। बर्दाश्त नहि भेल तऽ मरि गेली, अपना आपके मारि लेली। आ रेडियोमे फूकलकै, आइसोलेशन से घर फिरता भेलाके बाद महामारी से गेल एक गोटेके जान। परिवार तऽ आरो कसाई होइ है हो भाय। हमर घरवला दिन राति हमरा अगाड़ी पछाड़ी घुमैत रहे आ खाली रटान रटे, तू केतना सुन्नर छे, तोरा ला जान दे देबौ। लेकिन अस्पतालमे कथी ला आयत एको दिन हुलकियो मार, कहाँ दुनू रोग पटि जैतै, मुझौसाके रोग की पड़तै, ओहि लाथे दोसर मौगीके पटिया लेलक। जाहि दिन हम लाश बनिके जंगल दिस अबैत रही तही दिन देखलियै ओकरा बरियाती जाइत, छुछुन्नर मर्दावा नहितन गे। हमरो कनिया कहै जे 7 जलम तक साथ देबऽ, लेकिन अधो जलम तक नहि देलक बजर खसौनी। छोड़ि जाय जाहौ आब सब बातके, सब झंझट पार हो गेलो। मौगी मर्दावा सुन्नर कुरूप कारी गोर 7 जलम 1 जलम सब खत्म। आब अपना सुन खाली लाश छी, लाश बस। सेहे तऽ कखिनतो कखिनतो बिसरा जाइ है, जिनगी भरि इहे सब कहली ने कैली ने, तैसे आ लाशके बात करै छा तऽ जिनगीमे केतना हमसब लाश उठेने हेबै, जुलूस जाकि नारा लगेने हेबै, राम नाम सत्य है, सबका यही गत्य है, लेकिन अपना सुनके लाश जोड़े कै गोटे रह, 4 गोटे पुलिस रह, सेहो चुप्पे चुप्पे एहि जंगलमे आनि कऽ पटकि देलको। पता नहि लोक सुन कोनहर बिलाइ जकाँ गेल रहै। मरकीमे मरल यो हम सुन, लेकिन मरि गेलै जिन्दे लोक सुन जेना। ई पुलिसबो सबके बड़ दुर्दशा भेलै हौ, गाँवे गाँवे अपना ले अपना सुनके लेके फिफियायल रहै। कसैया सुन अपना गाँवके सीमामे नहि लाशके गाड़ऽ दै तऽ जर नहि जराबऽ दै। तोहर गौआ सुन तऽ एतना ईंटा फेकलकै रहे अपना सुन पर से मोन ह। सब बात मोन है भाई, नहि पूछ भाई, मरलाके बादो ई समाज केतना घाव देलक। उफ, इहो मोन है जे हम हिन्नू रही आ हमरा जरेलक नहि, सोझे पुलिसबा सब खधियामे गाड़ि देलक। दूर मर्दे, मरलाके बादो हिन्नू मुस्लिम करै छा। बात तऽ ठीक है हो भाई, जिंदा रही तब ने हिन्दू मुस्लिम बड़का जाति छोटका जाति, एहि देशके ओहि देशके, एहि जगहके ओहि जगहके, आब तऽ टंटे साफ हो गेलो। आ अपना सुन जे बतिया रहल छी से कोन भाषा है? मैथिली, हिंदी, नेपाली, अंग्रेजी, भोजपुरी, बज्जिका, मगही, बंगाली, कथी है ई? हाँ, इहो झगड़ा समाप्त हो गेलो। ई सब के भाषा है, मुर्दा के भाषा है, लाश के भाषा है। हाँ, एहिमे नहि शब्द है, नहि पाँति, नहि व्याकरण आ नहि एहिमे कोनो आवाज है। ई शून्य भाषा है। लेकिन बिना बजने एक दोसरा के बात कते नीमन से बुझै छी अपना सुन। आ अपना सुन एहिसँ नीमन से छी हो, न कोनो दुख, न कोनो कलेश, न विभेद, न झगड़ा, जीवन से तऽ लाशे नीमन होइ है। एनाहिते जे जीवन रहितै तऽ कते सुन्दर संसार रहितै। देख, अपना सुन तीन भाषाके, तीन जगहके, तीन धर्मके आ तीन प्रकारके लोक छै, लेकिन कोनो झगड़ा कोनो झंझट है नहि है आपसमे। ताहिसँ कहलियौ ग जे मरलाके बाद जरा दौ कि गाड़ि दौ, लाशके कोनो फरक नहि पड़ै है। फरक पड़ै हेतै जिन्दा रहऽवलाके। मरलाके बाद परिवार समाज अबौक कि पुलिस, मुर्दाके कोन मतलब? जे जिन्दा है से सोचौ, जे विरोध केलक से सोचौ, ओहो एक दिन लाश बनतै। छोड़ भाई, जिन्दा आदमी पत्थर होइ है पत्थर, कोनो बात नहि मेले न होतै, कोनो बात लेल मेल नहि हेतै। ठीके बात एक जगह भेल से ठीक ठाक कऽ कऽ ठक ठक शुरू, खाली एक दोसराके चोट पहुँचतो, लेकिन लाश तऽ मोम होइ है, पिघलैत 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 पिघलि जाइ है आ एक दोसरामे एकाकार हो जाइ है। तऽ छोड़ऽ सब बात आ चलऽ पिघले। हँ हँ, चलऽ चलऽ चलऽ, सब कोइ चलऽ।